बनूंगी, अपना से का पुजारिन बनूंगी, अपना से खातिर करवा चौथ करूंगी, अपना से खातिर करवा चौथ करूंगी। से एकरा पकड़ू तो मैं तेरे चरणों में हरदम रहूंगी, मैं आपके चरणों में जीऊंगी मरूंगी, मैं तो से को आरती उतारूंगी, मैं तो से जा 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 जा। अरे अब ढंगा छी अहाँ आँय, ई की केलहुँ? ई पकड़ू ने। शुभ समय में शुभ वाला बात कऽ देलियै, अब हमरा सर्दी भऽ जायत। आँय से अहाँ करवा चौथ के दिन में एना अहाँ गोसेबै तऽ कोना हेतै? रे करवा चौथ गोसेबै के दिन? कोना नहि? आँय, आरती उतार करे अहाँ के हाथ से जे पानी के लोटा डगमगा गेलै। अहाँ आँय तऽ बुझै छियै आ हमरा जे पूरा धोती जे भीज गेल। आँय? बैसू ने, बैसू ने। अहिना में सर्दी भऽ जाइ है आ हमरा जे निमोनिया टाइफाइड जे ऊपर भऽ जाइ है। आँय, आ खर्चा भऽ जाइ है हमरा। एना नहि गोसाइयो तऽ करवा चौथ के व्रत कोना हेतै पूरा? आँय, अहाँ तऽ बुझै छियै जे कते हम निराजल उपास केने छियै आ एखन तक एकटा सिक्की तक नहि मुँहमे लेलियनि। हम दौड़ल आबै छी कल पर सँ पानि लऽ कऽ। बुझियौ, बुझियौ केहन जनाना है का। आँय, ई थाली हमरा हाथमे थमा देलकै आ पानि लाबै ला कल पर गेलै। रे कोनो चीज श्रद्धा से होइके चाही। आँय, आ से देखियौ पहिले बेरमे जल नीचा खसा देलकै। अभी करवा चौथ ठीक जकाँ पूरा होतै? ये कहाँ गेल ये? देखियौ, देखियौ कहाँ चलि गेलै। आउ ना जल्दी। कलो में पानी छोड़ देने रहे। हाँ बुझियौ। गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करे चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करे चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करे चौथ है। गए ये कम से कम जे ढंग से काज करना, थुथना झरका दिया तू। अहाँ केना अथी करै छी? करवा चौथ में एकदम मीठा जे छै से अहाँ बोली रखियौ ने, एना जे अहाँ बजबै तऽ फेर कोना हेतै? मीठा की राखू? आँय, तखनी खिना जल अहाँ उझेल देलहुँ आ अखनी जे अहाँ जे हाँ उठियौ मुँह ने झरका देतियै दीप से। से हाँ हाँ उठू बाबू ने, आइ करवा चौथ, उठू ने। देखियौ चंद्रमा कोना उगलखिन हन, देखियौ एने एने देखियौ ने। अहाँ अहाँ एने हमरा तरफ रहियौ ने तब ने ओहिमे देखबै। ई पकड़ू। हाँ रुकू, हाँ ई थाली लिअ अहाँ। हाँ ई पकड़ने रहू एक दो एक हाथ। चाहिए चंद्रमा हमरा अमर सुहागिन रखियो। जय माँ। कहीं ना हमरा से के लंबा उम्र दिया। बहिन, ये बहिन। हाँ, की करै बहिन, छथिन? बस बस एक मिनट। चुप ना। हाँ ला, अहाँ सीधा खड़ा रहो। बहिन, ये बहिन। पकड़ू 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 पकड़ू। देखियो देखियो। कन्या। ए, सुनू हाँ ने। हाँ हाँ जा जा। कहलियै हन बहिन से कनी काम छलै हमरा। बहिन के नहीं, बस 2 मिनट रुक जाओ। के एने करै घुरू छथिन? ने। हाय, कथी घोटा गे, कथी घोटा? केना अहाँके अपन मुंह हमरा देख दिए ने। पहिले चाले हिनका से पूछे नहीं जे की जरूरी है। देखियो की देखियो काम है कनिया? हमरा काम छलै हन कनी मोबाइल के। मोबाइल के? हम्म। मोबाइल के की करबै? दीदी कते खुश बहिन। छथिन। हाँ अहाँ कतेक जे छै से अहाँ जुलुम कऽ देलियै। आँय? की भेलै कहै छै कि बहिन? चूल्ही में आँच लहरै छै आ जब तावा गरम होइ छै तऽ बीचे से आँच झीक दै छै, से अहाँ करै छी। हम की केलियनि? ये देखियौ चुप ना गे, तू बहिन, चुप ना। एखन चांद में उगल छथिन कि नहि, हमरा चांद देख दिअ ने, चालनि में हिनकर मुंह देख दिअ। ए किया तऽ हम बहिन। निराजल व्रत केने छी कि नहि, हमरा पानिओ ये पियौ। चन्दा मामा ऊपर में उगल है, तू ऊपर देखा दी ना। कनिया। हाँ बहिन। अहाँ करवा चौथ कऽ लेलियै जे एते जल्दी हमरा आंगन अहाँ आबि गेलियै? भगवान के पूजा पाठ तऽ कऽ लेलियनि, लेकिन ई कते खुशकिस्मत छथिन, देखथिन तऽ घरवला हिनकर साथ में छै, लेकिन हमर घरवला बीकानेर से नहि एलखिन। जा। से किया? कियाकि बीकानेर में बैगन खेत में पानी घुस गेल छै, बाढ़ि आबि गेल छै। ओ। वएह बैगन के ओहे मालिक तोड़ तोड़ के हटावेला और राजस्थान पहुंचावेला, तही में छुट्टी नहीं देलखिन हिनका। से तऽ राइतो राति इमरजेंसी कऽ वाला बात है, सही खाइत बात बे है। न दिन भर काम करे है तऽ कह रहे राइतो के टॉर्च दऽ दऽ के हाथ में तऽ बैगन ये तोड़बावे। बहिन, तऽ अहाँके तऽ बड़का मोबाइल छेबे करे, तऽ वीडियो कॉलिंग पर अहाँ जे छै से करवा चौथ कऽ लिअ ने व्रत। सेहा तऽ समस्या छै ने ये बहिन, ओते टा के मोबाइल है, रिचार्ज आइए खत्म होय के छलै, रिचार्ज खत्म भऽ गेलै। हमर घर वाला तऽ देखै छियै सामने में छै, तऽ हमरा केनिया गो दू अंगुरी वाला मोबाइल छै। हमरा सबके ई मोबाइल रहि कऽ की करबै? अखन तक दुई अंगुरी वाला मोबाइल चलबै छथिन? हाँ, चोंगा वाला। आँय? एना एना का बटन टिप दै छै आ कान से कान में लगा के बात हाँ, कऽ लै। बस बात भऽ जाइ छै। अखन तक चोंगे वाला मोबाइल चलबै छथिन? हाँ, हाँ, बाप रे। और हमरा मोबाइल में आइ रिचार्ज खत्म भऽ गेल, आब कतऽ हम जल्दी करबै जे देखू तऽ ने। राति कऽ। तऽ हम तऽ राखू अपना ने। बहू के हमेशा सोझे में रहै छियै, तऽ आब हम- बड़का मोबाइल लऽ कऽ की करबै? आँय? आब हम केना अपन घर वाला के देखिए, केना हम अपन व्रत खोलबै? बिना हुनका देखले चलनी में केना अपन व्रत खोलबै हम? देखियौ। जा, तऽ एहिमे चिंता के कोन बात है कनिया? चिंता के बात नहीं है, तऽ जब तक हुनका देखबै नहीं तब तक हमर व्रत पूरा नहीं होते, तो हम व्रत खोलबै केना? बहिन, रे, यहाँ के खाली जे है मर्दे के न देखे के है? हाँ, हमर घर वाला के देखे के है। तऽ हमहूँ तऽ मर्दे भेलियै, हमरे यहाँ देखलू ना चलनी में। जा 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 जा। अहाँके बुद्धि नहि यऽ? आँय, हम आइ जे छै से निराजल व्रत कयने छियै। आँय, करवा चौथ हम करबै, हम अहाँके चलनीमे मुँह देखबै आ हमरा अहाँ जल पिएबै, तखने ने हमरा व्रत पूरा हेतै आ व्रत तोड़बै, तऽ ओकरा अहाँ जे छै से जल पिएबै? अरे, कनिया के देखे छियै? आँय, आइ करवा चौथ पबनी सन के दिन में घर वाला बेचारा ओकर बीकानेर में है, हे हारू भऽ जेतै पबनी के दिन में, तें दुआरे मन राखे खातिर कहलियै हँ। ए बहिन, हमरा लए से कोनो दिक्कत भऽ गेलै की हिनका? नहीं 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 कनिया, दिक्कत की होतै? आँय? हम तऽ अरे, हम इएह ला सब अपना पड़ोसी- बहू के समझा देबै। बहू हमरा के सब है, लब लब नहीं बात, लब लब नहीं बात बीच में। के दाइ, के दाइ। हाँ। ये गैर मर्दावा से एना अहाँ बजै छै, ओहो करवा चौथ के दिन में? हम की बजलियै हन से? ई सब अहाँ एने आउ ने, ओने किया छियै? बुझते तऽ छियै सब बात। कथी? हमरा के फेर कोई ज्यादा तू नहीं बात, ज्यादा नहीं बात तू। कनिया, अहाँ के जे मन होतै से हमरा कहू, सब बात पूरा। कहलियै ये विद्या तऽ- करे से ना मतलब है, आँय? कहलियै हम तऽ कि हमरा मोबाइल चाही। कथी लए हमरा माथा जे छै से अथी केनल छै? एक तऽ हमरा उपास छै। चुपचाप रहो। कनिया, अहाँ ओने जाउ तऽ, केना एने चोट जान उगल छथिन हमरा चंद्रमा के केने मुँह ए, देखै। रे हुनका दीही ना चलनी, हमर मुंह देखतथिन। गे म्या, गे म्या। हाँ। आइए आ कनिया। आरती सजले है, धाई आइए। से घुमा देते थारी मुंह गैर लग। मरद के साथ अहाँ केना जे छै से मुँह देख लेबै? ये लोक अपना घरवला के देखै छै, अपन घरवला नहि रहै छै, जब बाहरमे रहै छै तऽ वीडियो कॉलिंग कऽ कऽ देख लै छै। वीडियो कॉलिंग के साधन तऽ नहि रहै छै, तऽ कोनो हुनकर फोटो रहै छै, तऽ फोटो देख कऽ जे छै से व्रत तोड़ि लै छै। ई अहाँ की करऽ हम लगलियै? कहाँ कहले से हिनकर घर वाला के हम मुंह देखबै चालनि में। देखियौ तऽ, ई हम हुआ नहि देब। अहाँ जल्दी जे छै से बस खड़ा हो, हमरा चलनी मुँह देख, हमरा जल्दी जे छै से पानी पिअ। ये ना बात ई बुढ़िया नहीं मानत है। रखो रखो। या हाय या। बात करे के या। कनिया बेचारी गए त पर से नहीं है जे बिलला भेल है। आय, ढाई से हमरा जे मुंह देखू। किया बंद कर देलखिन? अहाँ जे है चट दही चलनी लऽ कऽ हमर मुंह देखू। हाँ, आ से किया? खाली यह है ढाई से घुमा के आरती देखा दू हमरा। हम हिनका केना मुंह देखबै? रे बुझियौ कि अहाँ के मर्द जकाँ हम छी, बुझलहुँ नहीं कि नहीं नहि? हम हम बुझलिए हमहूँ कि इएह मर्द छथिन, लेकिन हमर घरवाला अपन घरवाला के नाम मुंह देखबै? जा रे, उ जब एथिन अहाँके पास में तऽ उ तऽ रहबे करतै परमानेंट अहाँके घरवाला। तत्काल अहाँके पबनी के हम पूरा कऽ रहल छी, जे अहाँके विध बाकी है, जेना चलनी में मुँह देखनाइ, पानी पियनाइ, तऽ चलनी में हमरा जे मुँह देख लिअ आ पानी हम अहाँके पिया देबै, विध पूरा भऽ नहीं जायत। नहीं नहीं, से केना होते? हम पावन जी के न अपन घर वाला लिया, तो हम हिनकर केना मुंह देखिए? बाते नहि बुझै छी। हम कहै छी पबनी में हेहारू केना हो, ताहि दुआरे मन राखि रहली हँ। नहीं नहीं, हमरा बुझे से ना नहीं होते। फेर देखियौ, बुढ़िया सोझामे रहतै तऽ फेर ई बात नहि होइ देत, नहि तऽ कर्मा चौथ अहाँके जे है भंग भऽ जायत। ओनाहितो तो गैर मर्द के मतलब मुंह नहीं देखे के चाही चालन में, वो चंद्रमा के देख क केना देखिए? रे हैं? कोनो जे है मर्दे मर्द होइ है, बुझलियै? अहाँ हमरा देखू, चली में देखू ई आ हम अहाँके पानी पिया देब, व्रत बस टूटि जेतै अहाँके। ई तो नहीं निक बात होते। सोचू नहि, समय नहि। देखियौ देखियौ, बुढ़िया नहि होइ देतै ई बात। जल्दी कऽ कऽ एतऽ से पास कऽ जाउ। तऽ हमर घरवला बुझतै तऽ खिसियेतै नहि। एतऽ पर है जे खिसिया ओ तऽ बीकानेर में बेचारा बैगन तोड़ैत होतै का पेड़ में से टॉर्च बार बार का। शुरू करू, शुरू करू, शुरू करू। एहि साइड अबथिन। ले ले ले। हमरा तैयो नहि नीक लगै है। जे बीर पूरा करू जल्दी जल्दी से। अच्छा। गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है, दे दो रो हमको आशीष की आज करवा चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है। पकड़थिन तऽ। खुशी रहू, खुश। ला लाओ पानी पिया दै छी अहाँके। हलिया हलिया। खबरदार, केहन अहाँ छी? एको रत्ती अहाँके लाज शरम नहि होइया आँय जे गैर पुरुष के साथे अहाँ पान पियै छी हुनका हाथसँ और व्रत तोड़बै? करवा चौथ के व्रत में लोक अपना पति के हाथ से पानी पियै छै। केहन अहाँ छी? लाज शरम नहि करती होइया? लेकिन इएह कहलखिन हँ कि हमरो देख कऽ करि सकै छी, व्रत तोड़ि सकै छी, ताहि दुआरे हम तोड़लियै। हाँ, ठीक है, तऽ कहै आबके। ई कहलखिन हँ तऽ ई कहत अहाँके घर में चलू, अहाँ घर में चलि जेबै। केहन बात करै छथिन? ठीक है, तऽ हम एना कहै छी। बात भेलै हन? आँय, एना नहि बजौथ। तऽ ई कहलखिन जे अहाँके जे हमरा हाथे अहाँ जल पी लिअ तऽ अहाँ पी लेलियै, लाज शरम नहि होइया? छी, भगलियै हमरा अंगना सँ। हमरा अपन व्रत जे तोड़ैके तू छलै। कथी लए बेचारी के बात कहने छी आँय? बेचारी व्रत पूरा केलखिन, ओकर से एतऽ नहि है आ कनि हम जल पियाए देलियै, ओ बेचारी हमरा चलनी मुँह देख लेलकै तऽ की भऽ गेलै? रे टुनकी बा, तू अखन जल पिया देली हन आँय, अगर कोन ठेकान छै किछु देर में अगर तोर बाले बच्चा भऽ जेतै तब कोन हेतै? की कहै छथिन? ठीक है, हम कहि रहल छी। एहन कोन बात भेलै हन? हंसू वाला बात बजै है। हम सही बोल रहल छी। हाँ? देखलखिन कनि आँय? हाँ, भगलियै कनि, भगलियै। देखलखिन? ज्यादा हम कहै छै। छलियै, हम नहि करबै, नहि खोलबै व्रत, लेकिन कहलखिन खोलि लू कनिया। हाँ, चुपचाप कुछो नहि होतै। भगना भगले, हम आबे के खिस्सा करे लालखिन हन। हम दो बेर कहलियै, अहि हम व्रत करवा चौथ के खोललियै। व्रत खेने रहू, आ हमर व्रत जे छै से नहि पूरा हुआ देलक आ तभी धोछिया आबि कऽ जे छै से हमरा कर लू बहिन अपन व्रत पूरा, कर लू, कर लू अपन व्रत हाय, पूरा। तऽ लाज शरम नहि होयत अपन घर वाला या अरब में आ दोसर के मर्द के साथे हाथ से पानि पीबै आँय, केना पूजा सफल है? छी। हम तऽ कहलियनि, लेकिन ई कहलखिन कि हमरो देख कऽ व्रत तोड़ि सकै छी, बोलू कनिया। कनिया हे, हमरा बहू के बात के नहीं माइंड में लगा, कते बुझली? सुनेलकै हमरा, कते छोट से बात के मर्द। भगलियै कि कते सुना देलखिन। भगलियै कि नहि? नीक बात नहि छै दीदी, नीक बात नहि छै। बुझल तऽ बेचारी के कना देलकै बिना मतलब के? ये कोन अनचित भऽ गेलै जे बेचारी के तू कना देली पबनी सन के दिन में? केना नहि हम कना देबै? आँय? आँय, व्रत रहे हमरा तोरे के चालू में मुँहो में देखतियै रहे अहाँके आँय, अपने हाथ से हमरा हाथ पानि पियते रहे तब ई करवा चौथ के व्रत पूरा होते रहे, लेकिन मौगी के किया जे तऽ पियलियै? ओकर पति नहि छलै ताहि दुआरे बेचारी के जे करवा चौथ पबनी अधूरा जा रहल छलै, ताहि दुआरे कहलियै हमरे यहाँ मुँह देख लू चलनी में आ पानी पिया देलियै तऽ कोन बड़का बात? तऽ फेर हमरा के पियेतै? हमर व्रत कोना हेतै पूरा? तऽ पानी ये रखले है चलनी अगाड़ी में, हौ हमर मुँह देख ले, पानी हम पिया दै छियै। अच्छा। हाँ। पिया छै, ला। ले। ले ले ले। ले। ले, पिया छै, हले। जा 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 जा, देखियौ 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 सब्सक्राइबर बाबू, आँय एहनो होइ है पबनी दिन में? आँय, कहलियै करवा चौथ के दिन है, दुनू प्राणी नीक जकाँ जे करवा चौथ मनायब, आ से देखियौ बेर बेर धोछिया जे उएह जगह पर पानी उझलि दै है। बुझली, हमरा बुझाया फेर निमोनिया टाइफर भऽ जायत आ फेर 5000 रुपैआ हमरा ढुलि जायत। आँय, एहन होइके चाही? कोन अनचित कऽ देलियै बेचारी से? आब जे बेचारीके तकलीफ है, घरवला नहि है घर पर, तऽ कनि जे पानिए पिया देलियै आ ओ बेचारी हमरा चलनीमे मुँह देख लेलकै तऽ कोन बड़का अनचित भऽ गेलै? आँय यौ, कोन बड़का अनचित भऽ गेलै? हूँ, अपना हिसाबसँ तऽ बेचारी कहली जे करवा चौथ पबनी बेकार नहि जेतै, ताहि दुआरे जे है सहारा दऽ देलियै बेसहाराके। हूँ, तऽ कोनो बड़का बात भऽ गेलै? आ ताहि दुआरे देखियौ हमर बहु, देखियौ घरमे जाकऽ केबाड़ी लगा देलकै। एहन बात होइके चाही? हूँ, पबनी तिहारमे तऽ एक दोसराके मदद करबाक चाही, जेना हम केलहुँ हन। बुझलहुँ कि नहि?